भैया जल्दी चलो भोज के भात लका जाइते दीदी तऽ कहीं छियै। खानो नहीं बना ले हमरा के कल माई के फोन क के कह दही दीदी के सब पता नहीं कहने होते कि नहीं कहने होता ओहनी एत की खाना क्या बनेतै ये के छी अहाँ के ये फोफी ये हमरा नहीं पहचान लियै नहीं ये दादी लागब दादी हाँ लेकिन हम अहाँ के पहचान गेलहुँ ओ चूना लाल के सर छियै ना हाँ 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 हम अहाँ के चिन्हलहुँ अच्छा आ, ई के छथिन अहाँ के बड़का भाईजी ना हाँ हमर बड़का भैया कहलहुँ एते रात के कतऽ जा रहल छियै देखियौ ने हमरा गाँव में ने भोज छलै हन तऽ माय हमर कहलकै जो पारस के भात सब और दालि सब तरकारी सब सब कुछ दे दीदी के जो नीक लागल गे भोज के भात खाले केकरो भी मन लगे है ना हाँ ये। तो इएह सब लऽ कऽ अयलियै देखने छी सबटा सही बात कहलियै अहाँ के गाँव के तऽ भोज नामी यऽ बड़ा नामी कहलियै एम्हर आउ एम्हर आउ की? खड़े खड़े बात विचार करबै एम्हर आउ की भेल कहलहुँ की बैसू भेलौ ने, बुढ़िया? आउ, बैसू बैसू बैठब हैं? जाइ छी दीदी कहूँ खाना बना लेते तब हे दा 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 ई अखन हमरा बुझ पड़े है कि तुलसी चाउर के भात छै ने एहिमे भोज के भात छै देखियौ ना गई my गे my ये दाय तुलसी फूल चाउर के भात छै हाँ हमरा गाँव में जखन भी भोज होइ छै ने केकरो भोज तऽ तुलसीए फूल चाउर के भात बनै रोरी छै के दाल हैत ना हाँ कहलो कि एक मिनट दालि के आरो कथी कथी है ये दाल देखियौ ने है कते सुंदर देखिए दालि देखिए दाल सुनू गे my गे my कते खुशबू आबै छै ये ये की कहै छी दाइ ये हमरा गाँव में बज्जर खसक टुनकी धर कोई मरबे नहीं करे है मरते रह त भोज जगते रह हमरो गाँव में चल ने जे फोफी ठंडा जेतै चल जाइ छी भैया ये दाइ कनी हमरा देखाउ न सब चीज ये अइमे। बाप रे बा गमक से बुझियो आलू कोबी के तरकारी देखियौ ना कते नीक खुशबू है आहा इस रंग के तरकारी है तिलौरी पापड़ छै सकरौरी सब छै सब चीज छै ये काली दाइ ये ये दाइ रुकू 2 मिनट रुकू 2 मिनट कथी कथी कहै? कहलहुँ कि एहिमे 2 मुट्ठी भात आ जते चीज ये सबटा दऽ दिअ कियाकि हम खानो नहि खैली हँ हमरा भूख लागल यऽ कनि दऽ दिअ दाइ लेबै बुढ़िया ले तऽ बौआ, उतारू। नहीं, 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 एक मिनट अखन हम जतऽ लऽ जाइ भैया वो जादे बुझैया बुढ़िया दाइ ये कहलहुँ कि दऽ दिअ ने 2 मुट्ठी भात की बात हैत एहन छै कनि हम जल्दी में छी दीदी हमर इंतजार करत होते अगर नहीं जेबै समय से तऽ खाना पीना बनाते कत नहीं एलै अखन तक ताहि दुआरे हम चले चल भैया चलो चल, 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 चल। चलै छी ये रुकू ना ये केहन धोछी निराशी छलै 1 मुट्ठी भात जे भोज के मंगलहुँ से नहीं हमरा देलक अच्छा कोनो बात नहीं ई नहीं नहीं देलकै जाइ छै लछत्तरपुर वाली से मांग लेबै आ ओहो से नहीं होतै तऽ चूना ललवा के कहबै बौआ रे हमरा कनी भोज के भात दऽ दे हमरा आत्मा जरै है खाय खातिर जाइ छी ओकरे घर पर गे दाइ दाइ बड़ा लेट हो गेलै काम काज करमे खाना पीना नहि अभी तक बनेलियै बुझहक अखन तक बर्तने धोए मे लागल छी अहाँ कखन एलियै अरे हम अखन एलियै हमरा आधा घंटा भऽ गेलै एला हम बैसल छी अंगना मे अहाँ गायब छलियै यौ की कहियै आइ गेलियै वन मे ना तऽ लेट भऽ गेलै ओकरे घास भूसा लाबै मे ओहि ताबे जाकऽ बर्तन बासन मीच के एलियै ये की करै छी तब खाना पीना मे लेट हो गेलै जाइ छी हम बना लेबै हाली हाली खाना पीना तोरी के नहि तऽ के कहलक खाना पीना बनबै लए हाँ किया अरे मैं फोन नहि केलक अहाँके ना हमरा माय कहाँ फोन केलकै माँ? बुझहक बुझहक की भेलै माय की से अरे किछु नहि भेलै माय फोन केने छलखिन हाँ। कहलकै की लेमान यौ हमरा गाँवमे भोज छलै माय तऽ के काम भोज छै हँ कहि दे कि तऽ उएह भोज वाला पारस जे आयल छल तऽ ओ पारस सब लऽ के हम भेज रहल छी फोफी आबि रहल यऽ आ भाय अहाँके आबि रहल यऽ झूना लाल माय गे भोज के भात लेके फोफी आ झूना लाल आबै छै के दे दे यौ भोज के भात खेला बहुते दिन भऽ गेलै ने अपना गाम तऽ कोई मरबो नहि करै छै जे भोज के भात खैती गे ताई के दे भोज के अरे तरकारी भोज के तऽ भात भात खेबे। गम गम करती हम तऽ एक छिपा खेबे सोचे हाँ हाँ तऽ खा ले मन भरि चल चल बर्तन बर्तन गोर लागै छी आहा निके रहू साली जी निके रहू ये जीजाजी यार सब ठीक छै ने हाय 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 साला साहब बढ़िया छै सब बढ़िया छै अय्या जल्दी सन पलटू ने ये जल्दी सन अरे बड़ा घर पर आयल छै लेकिन अहाँ यौ जीजाजी कथी कथी जल्दी जल्दी निकाल और सब केना छै ठीक छै ने गाय सबटा ये ठीक छै साली जी अहाँ के बहिन तऽ हवे जाइ छल खाना बनबै ले बुझा माय ने फोन केलकै से अरे मैं फोन केलकै तऽ मोबाइल नहि ने छल अहाँ के बहिन के पास तऽ हम छलियै काज पर हमरे पास मोबाइल छलै आ हमरा सबटा बात कहलकै हैया अखन के हम ही मना केलहुँ। अच्छा लेवा सब सामान पठा आलू देलको कोबी के सब्जी के बहिन के बढ़िया कहले गेलिए कहले गे हमरा तऽ मोन करै छलै कहिया से भोजक भात लिअ, लिअ, आइ खानो नहि बनबे पड़ल अहाँके तऽ। आइ तऽ और अहाँके मन खुश भऽ गेल हैत। आइ दीदी के मन बड़ा खुश होतै कियाकि खाना जने बनबा पड़तै। हमर प्यारी बहिन जे लेके एलै या। ले सब कुछ आनि देलियौ। सब कुछ। बैगन अदौरी। हाँ। आ हा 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 हा, गमक रहल या, गमक रहल या। आइ में कदीमा के सब्जी गे बहिन गे। ए। गे कनका छिपा बा। भोज के पारस, लेकिन जे बात या बड़ा गमक रहल या। गमक रहल है। तो दीदी एक काम करना, फटाफट निकाल के जीजा जी के दही खेथिन। नहीं नहीं, पहले हम चिपका के बहिन देखै के छी। बहिन के खाइ दियौ। हाँ। ओकरे खाइ दियौ। हमरा आ नहि की? राशि एलै हन तऽ हम नहि खेबै पहिले। आँय? ये, बड़ा स्वार्थी छी लेकिन दीदी। कथी कथी? पहिले सुनू, सबटा पलट के राखि लिया, पहिले पहिले राखि लिया, बर्तन खाली कऽ दियौ। अरे अरे खाइ दियो ना थोड़े ना, अपने भगावे के विचार है की? नहीं ये साली, की आओ बाजै आओ छी यहाँ। यौ? बैसू दीदी यहाँ। तू निकाल। अरे बैठ। ये my गे my, एते दिन पर भोजक भात ले नहि खेबै। आँय, भोर मन गरो गरो पढ़ि के खा लै छी। ई मर्दबा के बाद में देबै, पहिले नैहरा से आयल हमरा तऽ हम खायब कि मर्दबा के देबी खाय लए? बढ़िआँ से ले कऽ सबके धो के आ खा जाइ के झाँप कऽ धो दै छियै नीक से आ बैठ कऽ गे my गे आ my गे गम गम करे। बचैया के खेब। मजाक मार के कहन मजाक कर देबो, देखबो न करे के भैया ऐसा। आहि रो, तऽ की भऽ गेलै? भैया है तऽ भैया नहि बुझै है जीजा साली। चुनालाल, अरे दादी, की करै छै रे? अहाँ तऽ तक आबि गेलियै। की कहै छी दाइये, भोज के भात जखन से सुनलहुँ हँ तखन से हमरा चैन नहि मिलल, ताहि दुआरे भोजक भात लेबे लागल नक्षत्रपुर वाली। दीदी बताइए। के नहि तऽ कतऽ आगे बढ़ल जाइ छी? सर कुटुम्ब या लिया हमरा रे, अंगना में। रे, आ एना तो किया तू करै छी? आगे थारी लऽ कऽ आबै, पहिले सुन्हारी लैत रहै छी केकरा अंगना में की एलै के लऽ के। हे, भोज के भात जखनते हम देख लै छियै ने तऽ हमरा पेट में खलबली मचि जाइ है, आ जाबे हम भोज के भात नहि खेबो बौआ, ताबे हमरा चैन नहि अयतौ। ई छिछा बिछा के बदलवा से नहीं तो सर कुटुम्ब आयल है, सर कुटुम्ब के सामने में थारी लऽ के जेबै बुआ रे, भोज के तो भात सर दे। कुटुम्ब नहीं जानै है कहतौ भाई, कि पर दादी चट्टी लगबै, हम कहतौ। दादी लगबै। बौआ के पता छै नहीं ये दाई, हम दादी छी अहाँ। जो ना जाय, जो ना। लछत्तरपुर वाली। गे my गे my, ये कनिया भोजक भात खाइ छी ये। ये काकी, भोजक भात तोरा नैहरा से कहलक कि एक मुट्ठी भात हमरो दऽ दिअ ने, हम खा लेब। अपना घर अपना गाँव में देखै छियै कोई नहीं मरे है, मरते रह तऽ भोज के भात कोई नहीं खैतै। मरे, मगर अहाँ नहीं मरे छी से बात कहियो। अहाँ जे मरि जेतै तऽ लोक भोजक भात खेतै भरि गाँव के लोक। आय हे। आँय? ए हम तकरा कथी कऽ देलियै? केकरा बाप दादा के चिबा गेलियै? केकरा उसरंडा कऽ देलियै जे हमरा बारे में कोई एहन बात बाजत? आओ भैया, भोजक भात खा ये धोती ए, बुढ़िया। कहैया एहन ओहन। आइयो, आँय? खाइ हम के तऽ केकरा भोजक कथी कऽ भात देलियै? पढ़े देखियौ तऽ। ई बात ई लगे दीदी, कथी भेलै? मनुख नहीं है। गदाइ, ई बुढ़िया के चाय चलन नहीं नीक है। आइ के कारा है ई बुढ़िया। आँख के कर। हाँ, जाउ नहीं जाके बड़का बड़का एक सुंदर लगे है उनका पे। कनिया, जो न दे, कनिया, ओ हार में अहाँ फोक न धक्का दे, मारि के ओ भगलियै, हार। हमरा कोनो दिक्कत नहीं है दाइ। अरे पुतहु है, दूगो बातो कहते तऽ बर्दाश्त कऽ लेबै। अरे गाँव घर के पुतहु है, कर दिया। बैठू ना। बैठबै नहीं, हमरा भूख लागल। में तोरा कहै छौ खाइ लए से नहीं, वही एकरा सामने में तोरा फेंकल। कनिया, लाबऽ ने एक मुट्ठी भात। दीदी तन दऽ दही ना। नहीं, दऽ दही। हम अपने तू खाइ पहिले साँझ बिहान होके हम अपने खाइ। अरे केना करै छै रे? केना करै छै रे? हम भाई, लोक नहीं, हम लोक नहीं। आय हमरा कुत्ता नाही दुरदुराबै है ई, कुत्ता नाही। आय अरे बजर खसुआ टुनकी वाला, बहू से कनी भात जे मांगे लागलियौ तऽ मिर्गी उठि गेलौ मिर्गी। तोहर बहू जे भोजक भात खेलकौ ह, ओकरा भोग नहि होतौ, आ भोग भऽ जेतौ, भोग भऽ जेतौ। हमरा से पंगा ले ले हमरा से ले। एहन के पेश दै छियौ भात में, एहन के पेश दै छियौ कि रनवन के पत्ता तोड़बे, कतौ तोहर बहू के इलाज नहि होतौ। ओम खूम झूम, ओम खूम झूम। खो भोजक भात, खो खो। दीदी के घोटाइ के होता तऽ कुछ कहाँ हंसै किया छियै? केना करै छियौ जीजा जी? हँ, कनियो लाज नहि होइए? दूर भाई। हमरा के अरे बाप रे, गे my गे my my गे। लेकिन एक काम जब- करै छी, अहूँ निकाल के नमसी थारी में किया धूत घर के लाओ में खाइए ले लाओ अहीं के सामने में हमहूँ खा दीदी दीदी गा दीदी दीदी जीजाजी यो जीजाजी दीदी आ, की भेलै धुर है की भेल साली जी की भेल देखियो ना दीदी उंगराल है अहि रौ बा खाना वाना के पड़ले थारी में बुझा खौ भोज के भात ओने ते दालि भात तरकारी राखल रहि गेलै आ ये किया उंगरा गेलै गई दीदी एकरा की भऽ गेलै ये उठो तो उठा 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 बुझा की होइ छै दीदी बुझा बाजू ने पता नहीं एकरा की भऽ गेलै अचानक हाँ, बुझा हे भगवान। देखियो ये साली जी ये केहन सुंदर हंसे हंसे के खाइ छलै गुबुर गुबुर हाँ हंसे देखियो एकाएक एकरा की भऽ गेलै ये दीदी गई की भेलो गई हे भगवान जीजाजी ये ये उठू ना देखियो दीदी सुख गेबो ने करै अरे छै यहाँ का भाई या बहिन या लिया की कहते हाँ, के भेल गई दीदी गई की भेलो भैया बहिनी, हमरा तऽ शक बुझा रहल यऽ ई बुढ़िया डेनिया ही आयल छल हमरा अंगनामे हमरा तऽ बुझाइया भोजके भात नहि देलियै कहीं कतऽ नहि देलक आँय साली जी अहाँ कनि बहिने नंग रहू कहाँ जाइ छियै हम आबै छी अरे डॉक्टर के बजा के लाउ ने पहिले अरे डॉक्टर के भी बजा के किया नहीं हम पहिले आबै छी जे माथा कहाँ हाथ से? दे माथा हाथ दिया दै छी एक बेर माथा हाथ हँ कनि ओझा के बजा के आनै छी माथा हाथ दिए थिन हाथ बजा के आनै छै की भऽ गेलै से झाड़ फूक किया करेते हैं किछु तऽ नहि होइ छलै भैया हमरा पता नहीं अचानक दीदी के ई बेहोश होना है हमरा जरूर किछु ने किछु गड़बड़ लागि रहल यऽ लछत्तरपुर वाली के नैहर से भोजक भात अयलै आ से हम कनि मांगे ला गेली तऽ धोछी निराशी दुनू प्राणी हमरा घर से बाहर फेंक देला आय हमरे नाम छै हक्कल डान चला कनि जे माथा हाथ धो के देखो हमरा कनिया के की भऽ गेलै हम की बताइया खाइते खाइते अचानक बेहोश भऽ गेलै अच्छा चल न हम देखै छियै ने कथी छै से हँ कनि आबा पहिले चल न। आबा हमरा सासुर से आयल छलै भोज के पारस आ अच्छा। सएह खाइ छलै कतऽ छौ आ अचानक देखा खाइते खाइते दीदी जीजाजी नहि केने उठले नहि उठलै नहि। आइया एलै हन आब ठीक भऽ अच्छा ठीक छै ठीक छै आ, घबरा कम नहि देखा घबरा नहि। आ टोल के देखा अपन आ टोल के देखा की भऽ अरे गेलै साइड एकरा में, कोई साइड को में, धऽ साइड देलकै कि की केलकै नहि केलकै हमरा देखल हमरा क्या देखल। करिश्मा है कि की है कम कम देखक तो अपने से देखक हे भगवान अचानक क्षण में छनाक भऽ गेलै अचानक अच्छा हम सब सब गोटा एतऽ बैसले छी हमर कन्या खाइते है कना अचानक कन देखक अटोर हाक ना अटोर हाक अच्छा देखै छी देखै देखक ना बुझियो छी। ऐ देख ऐ डाइन छै जोगिन छै भूत छै पड़ै छै ऐ कमला मैया के झाप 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 चढ़ेबो हाँ गंगा जी के सुमरन करबो हाँ 80 कोस नरक में भेजबो के छै ऐ बता एहि सब कला में हमर घर के देवी देवता कतऽ चलि हे! जाइ छै की भऽ जाइ छै आँय? रक्षा करतै से नहि एते पूजा पाठ करै छी आँय? कहै छी हमर घर के देवी देवता हमरा सबके कुछ नहि होइ देत रक्षा करब आ से देखब रे बौआ आँय ई कैल करिश्मा छौ कैल करिश्मा छौ कैल करिश्मा हाँ बुझा कैल करिश्मा से जा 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 खेलाइ लगलै ए ए ए ए छोटा हल्ला का ए ए बेसी अथी करबे बेसी करबे देखियौ। कष्ट मार मारबो देखियौ। कष्ट मार मारबो देखलियै आँय आँय एलियै अंगना देखियौ खेलाइ लगलै खेला तो खेलाइ लगलै रुक रुक हाय बाबा है के छा है के छी बकारा दे हमर कनिया हम तोरा जरले की यहाँ का के छियो आँय? हम जरले यहाँ का के छियो जरले जरलैया काकी ए गै जरले काकी छै गै गै तू हमरा कनिया के किया एना परेशानी कर रहल छै गै हाय हाय हमरा बुढ़िया, तू तऽ गुरुआन के भोज के भात नहीं देलको ओहिला हमर गुरुआन निकल के ओकरा मार के लेके आबेल तोरा गुरुआइन के हाँ। गे के एहन हो हे। तोर गुरुआइन गै हाँ, बस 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 के गुरुआइन हो बाबा तू अपना मुंह से बात अरे मारियो ना हमर दीदी के केला ई अखन तोहर दीदी नहि छ है तू नहीं बुझे छी हाँ। तू नहीं बुझे छी हमर गुरुआन के है और तू अपना मुंह से बता ना क्या हो तोहर गुरुआ दीदी बता, के बता की ना, बता भगले ना। से नहीं के साला हे भगवान भाई के यलवा अहाँ का बहु नहीं आ जे यहाँ ना ना काटो बस दीदी याद नहीं काटो है चुप रहू ना एकरा मार के ले जेबो एकरा ककरा मार के लऽ जेबही गुरुआइन है के हो बाज ना है ककरा मार के लऽ जेबही है ई भक्ता बुढ़वा से नहीं पूछे छी गुरुआन हमर के है ई नहीं चिन्ह है एकरा अरे खोलल हम गाली तऽ भेलै चिन्है है। छियौ, तू एकरा बात टप्पर बना गेल है ई नहीं जाने हो ई नहीं जाने हो आ खाली भक्ता करे हो खाली भक्ता करे आयल हो एकरा त हम खाची बजबो एकरा हमरा खा खाची जेबही बजबो हमरा खा खाची जेबही बजबो हे तत मार मारबू ना हैं? 80 कोस नरक में भेज देबो सीधे हैं? बुझ गेलिए बुझ गेलिए एकर गुरुआइन के है बुझ गेलिए ओइ मोटकी के नहीं छोड़बै हम ओइ तो हम दूसरी के नहीं छोड़बै तू आयल चल हमरा आंगना में भोज के भात मांगे ला आ नहीं देलिए तै खातिर हमरा बहू के पेसलक हां अखन के जाइ छी ओकरा के हम बढ़िया के आबै छी तू बढ़िया के ला ये अखन के हम तोरा आबै छी। देखली ना देखली ना रे मार देबो आज। की करिया तोरा घर में की करिया हम के पेट करिया कि तू तू हमरा मारबे तू हमरा मारबे रे हमर गुरुआ ना गेलो हमर गुरुआ ना गेलो पेस ना होता हमरा पेस हमरा पेस ना अखन के हम तोरा की करै छियौ ओ त तू छे गे अखन देख अखन देख तोरा की करै छौ हाल से हे हे उत्तर बान्हू दक्षिण बान्हू हमरा तू मारबे जा जे छ हे जल्दी छोड़ हे गुरु हे ये डाकू या का भोजक भात नहीं देले भोजक भात नहीं ऐं, अब तोहर बहू के मार के भोज खैबो तोहर बहू के मार के भोज खैबो तोरे मार दै छियौ तोरे मार दै छियौ आ सारा पर जाय एबो भोज के भात तोरे मार दै छियौ मटर कर देबो। हे ओकरा से नहीं ला मारबे हे, हम- कोन हम ओझा छियौ ना। पैदा लेलकौ हा जे हमरा से पंगा लेतौ अरे कोई ओझा धरती पर अखन तक पैदा नहीं लेलकौ हा रुक। एकरा नहीं पता हौ ई ओझा सबटा बात जाने हौ जानै छियौ ना जाने आँय, नहीं छी त तू आँय, तू तू ओझा एकरा के ठीक कर खेल ए छै। तू एकरा ठीक कर ठीक कर ठीक हम कर ठीक करियौ तोरा में पावर खत्म भ गेलौ हमर पावर ओझा की करे ला आली हो झाड़े के औकात में हौ हे हमर पावर देखली तऽ देख देख हमर पावर ओम ह्रीं क्लीं चामुण्डायै देखियौ अहाँ हाँ की केलियै एकरा जा ओने आरिया है जा एकरा की भेलै यौ एकरा की भेलै की भेलै फेर उठि गेलै एकरा की भेलै यौ देखा बुढ़िया जा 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 हे हे जा बुढ़िया जा हमर साला साहब है देखा बुढ़िया की भेलै एकरा हम पागल कऽ देबै पागल भऽ गेलै ई क्या हँसि रहल है चल ना खेले चले जी जान करम के लेते हन फल मिललो तोरा लेकिन अब दीदी तू ठीक नहीं भेलै दीदी ठीक नहीं भेलै तैयो कनिया के ठीक कऽ दे ठीक कऽ दे एकरा मैया झाँप चढ़ेबो जे चढ़ल है व्यापार ओकरा उतारा सुमरन करबो ये आ सुनू ना दीदी उठल दीदी हे ठीक भऽ गेलै जो ठीक भऽ गेलो उठ दीदी आब केहन मन ये हमरा की भऽ गेल छलै हल्लुक बुझाइया माथा हाँ बुझ हम ठीक हौ पेट में जब दर्द होइ छल से ठीक ये सब कुछ ठीक भेलै भोज के भात न खाइ छलियै हम तऽ की भऽ गेलै भोज के भात की भेलै ये भोज के भात काल भऽ गेल काल भोज के भात काल हो गेलै भेलै नहि तऽ भोज के भात खाइ छलियै छिपा कहाँ है राखि देलहुँ हन झाँपि के झाँपि के राखि देलहुँ ए, चुनाला। धन्यवाद चुनाला। कक्का के कहियौ जे सही समय पर आयल अहाँके जान बचि गेल बहुत बहुत धन्यवाद कक्का जे लेकिन तू आइ एकटा हमरा बात कनियाँ के कहबो। हँ की कहै छह देखिए हमेशा जे ओझा गुनी जे हमेशा नहि भेटतौ बुझली ना एकटा हम तोरा नसीहत देबो अंगना में यदि कोई आवे हाँ। आ किछु खाय लए यदि मांगे हाँ। तऽ ओकरा दऽ देल करही बुझिते छियै आइ काल्हि नजर गुजर जे छै ने सबके एक रंग नहि रहै छै सही बात कहला। आ जब तो सब शायद बुझै छलियै जे ओहन छै आँय तऽ ओकरा लऽ दऽ कऽ जे हटा देथिन ने आँय देखी डाइन गलती। जोगिन के एकटा जिद भऽ जाइ छै सही बात कहलक आ ओ जिद के पूरा करऽ के लेल किछु कऽ सकै छै कका। बुझे तोहर कनिया बचि गेलौ आ हँ हँ तोरे कृपा से बचि गेल कका आइ तू नहि अयतह तऽ की भऽ जैतै हमरा कनिया के कोइ नहि पता छै आँय, अरे किछु नहि हेतै किछु नहि हेतै किछु जा। नहि होइतै अगर अच्छा ठीक कोनो छै तरह के बात हेतै तऽ हम फेर तोरा खोजबह अच्छा ठीक छै जा। ठीक छै हम जाइ छी जा देख लेलियै दर्शक बंधु अपने सब देख लेलियै इएह से कहै छै कोनो खाय पिए वाला चीज आनै छी कतौ से तऽ झाँपि पोति के आनू अरे रास्ता पेरा में लोक के नजर केहन छै नहि छै के देखलक आँय आइ देखियौ डेनिया ही बुढ़िया के आइ भोज के भात में देखियौ केना पेश देलकै हमरा कनिया के केना कऽ देलक आँय ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी जेहन गलती ई बुढ़िया केलक हन ओहन गलती अहाँ सब नहि करब।